अखन हम रांटी ड्योढ़ी में छी, देख सके छै जे जुड़ शीतल पावन पर ई सब हिनका सबके एकटा लाल बाबा के पूजा होइ छनि और ओतऽ अहाँके हुर्रा हुर्री के खेल ने आब अहाँके कुश्ती भऽ रहल छै। अतः स्थानीय ग्रामीण सब में पूरा उत्साह देख सकैत हेबै अहाँ, जतऽ सब पहलवानी करे के लेल अखाड़ा में उतर रहल छथिन और पहलवानी सेहो भऽ रहल छै। अखन हमरा साथ स्थानीय व्यक्ति प्रदीप मंडल मंडल जी छथि। की कहऽ चाहबै अहाँ सब लाल बाबा के याद करते? हमरा बाप दादा के पूर्वज से भऽ रहल छै, वएह भार हमसब उठा रहल छियै, धीरे धीरे कोशिश कऽ रहल छियै आगेयो लऽ जाय के। कतेक साल से कऽ रहल छी? कम से कम नयो नयो 50-100 साल से पुराना। 50-100 साल से कऽ रहल जी छी? सर, आदमी सब हमर बाप दादा पूर्वज कऽ रहल छै, हमसब तऽ इएह 20-25 साल से कऽ रहल छी। बता दियै जे जुड़ शीतल पाबनि अहाँ सब जानैत हेबै जे पहिले थाल कीचड़ से खेलल जाइ छलै, हुर्रा हुर्री होइ छलै, लेकिन एतऽ जे छै से एकटा बताबी जे समाज में पहिले पहलवानी सेहो छलै, ओहि पहलवानी के अखनो सेहो के रखने छथि और प्रत्येक साल ई सब खेलै छथि। जी, जी। अखाड़ा में देख सकै छियै जे एक साथ बहुत रास बूढ़ बच्चा छथिन, जवान सब आदमी एतऽ छथिन और सब आदमी में एकटा अलग उत्साह देखै छनि। अच्छा, ई जे अखाड़ा में अहाँ सब पहलवानी कर रहल छै, गाँवे के आदमी छथिन कि बाहर से पहलवान एलखिन? अखन तऽ फिलहाल गाँवे के आदमी सब छथिन, बाहरो के आदमी सब अबै छथिन, मौका लगै छै तऽ। गाँवे के आदमी सब सब पहलवानी हँ, करै छथिन? गाँवे के आदमी करै छै। पूर्वज में अबै जाइ छलखिन, आब ओहन व्यवस्था नहि रहलै तऽ ओहि हिसाब से नहि आब भऽ ओ रहल छै। पहलवानो नहि देखे के भेटै छै जे पहिले पहलवानी होइ छलै। जी जी, तब तैयो अपना पूर्वज के धरोहर छै तऽ ओकरा संजोग के रखे के कोशिश कऽ रहल छी हमसब। अच्छा, की कहबै बाबा, अहाँ सबके समय से भऽ रहल छै एतऽ ई पहलवानी, अहूँ सब खेलै छलियै की? हमहूँ सब खेलै छलियै। आब नहि खेलै छियै? आब नहि खेलै छियै, आब बुढ़ा भऽ गेलियै। हँ। आधा खेलै छियै, नहि खेलै। अच्छा, ई लाल बाबा के छलखिन? लाल बाबा एकटा ब्राह्मण छलखिन, आइ से 4-5 पीढ़ी पहिले ओ सब पूर्वज खत्म भऽ गेलखिन, हुनके देल ई अथी छै। एक समय एहन छलै ओ लाल बाबा पगड़ी एहिठाम राखि देलखिन तऽ गंगा जी 3 गो रास्ता मोड़ि देलखिन। एकटा अहाँके 13 नंबर गुमती जे है ताहिठाम से, एकटा रामपट्टी और एकटा एहिठाम, 3 गो धारा एक राति में पूरा नदी भरि देलखिन। तऽ लाल बाबा पगड़ी उठा के राखि देलखिन, देखिए हमरा गाँव समाज के बचाओ। तऽ ओहि दिन से पूजा ई प्रथा हमरा सबके चालू छै। तऽ देख सकै छियै जे एकटा एहन इतिहास बता रहल छथि, लाल बाबा के नाम से पूजा कऽ रहल छथिन, जे लाल बाबा कही तऽ मनुष्य छलखिन और ओ अहाँके अपन तप सँ अपन शक्ति सँ जे छै से गंगा जी के रास्ता मोड़ि देने हाँ, छथिन। गंगा जी हुनके याद 3 गो धारा बना देने छथिन, जेनाकि 13 नंबर गुमती, रामपट्टी आ सरवाडी, 3 गो पुल इतिहास में अखन तो मौजूद है, वएह हुनकरे मोड़ल छनि। अच्छा, ई जुड़ शीतल के एकटा नया संदेश जा रहल छै, कियाकि आब ओ जुड़ शीतल के पाबनि जे छै से अहाँके लोक खेले तऽ छथिन, लेकिन ओ हुर्रा हुर्री नहि देखे के भेटै छै, ई पहलवानी नहि देखे के भेटै छै। वएह दुआरे जे छै अब कते नहि बनि पड़ल छै, लेकिन तैयो जे छै अपना भरि कोशिश कऽ रहल छियै भऽ जाए, लेकिन नहि भऽ रहल छै। वीडियो के शेयर कर दियौ और अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिखू।